नमस्ते, प्रणाम, केहन छी अहाँ सब? सो अहाँ सबके हमर चैनलमे स्वागत यऽ। और आइ जे छै हमर बहिन चढ़ि रहल छै हमर बाड़ीमे। अपन देखाबै छी अपन बाड़ी। हमर बाड़ीमे एखन सीमके लत्ती छै, तऽ देखियौ ओहिके बीचमे ने पप्पा वीडियो लगेने छलखिन हेँ काल्हि कि ओहिके बीचमे एगो चिड़िया घोंसलामे 3 गो बच्चा छै, ललबोंगी ओकरा कहै छै। तऽ हौवे हमर देखियौ बहिन चढ़ि रहल छै ओ ललबोंगिएके ताकऽ लेल। हम नहि चढ़ि सकै छी, एक्चुअली हमर बहुत अखन हाथमे भऽ गेलै परेशानी, तऽ हम नहि चढ़ि रहल छियै। तऽ हमर बहिन हौवे देखियौ, हौवे जा रहल हेतै पीछासँ। देखा यार, देखा दै छी। हौवे देखियौ, चढ़ि रहल छै छत पर। छत पर नहि, मतलब ओही पर। सो गाइज, बच्चा मिलतै तऽ हम अहाँके देखा दै छी, ठीक? सो गाइज, हमर सबके हवा झोझरमे हवा देखेलैए। अहाँ सबके नहि देखायत, रुकू, एहि दऽ कऽ जाय पड़तौ ने कतहु। चल, एहिमे दऽ कऽ चल। ई छियै झोझरि, एहिमे रहै छै कचरा वचरा सब फेकल। कचरा मतलब पन्नी वन्नी। देखियौ, हमर कक्काके पहिलका काम सब, एहिमे का सामान सब छै। आ अहाँके देखाबै चिड़िया। चिड़िया छै? बच्चा। बच्चा छै। चू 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 चू। हाँ, वाव, 3 गो ललबोंगी। वाव, कते सुंदर छै हमरा सनके, क्यूट छै मतलब। निकालिए। तो एकता दीदी, क्या कहना चाहेंगी आप? हाथ में। हमारे प्यारे से इस खोज पे क्या बोलना चाहोगी? बहुते नीक। बहुत नीक लगलो। गाइस, बहुत क्यूट छै। उठो ना एगो के। हाँ, ये देखो। एकटा उठा लेबही? एकटा उठा लेबही? एकरा चिड़िया चुनमुन सबसँ बहुत प्रेम छै। अये कि मैं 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 पकड़ने छै। आ हा हा, आ हा हा, अंकि मैं यो एकता हाथ में धरता, हाथ में धरता, हाथ में धरता। वाओ वाओ, छोटा सा चिड़िया, नाइस। वाओ। आँखो गाइस। फुटल। आँखि फुटि गेलै? वाह, कते सुंदर! ई देखियौ, ई बानर सन के लड़की के हाथ में कते सुंदर ललबोंगी के बच्चा छै। नाइस। हमरो मन कर रहल है। बहिन कुरकुरेतै ने ने, अहीं अहीं मैग मैं। तऽ तू सब पड़वा खा के पकड़ने छै। देखियौ मैं हम आ रे रे। पकड़ने छियै। बहिन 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 बहिन, आ आ की मैगी, हटो हटो हटो। बाप रे बाप, कुरकुराइ छै दाय। रुक, हमरा हाथमे पत्ता धरै छै, पत्ता पर दिहें। हमरा डर लागैया, कुरकुराइ छै से बहुत डर लगैया। ले। मैं मैं बहिन बहिन बहिन, एकटा हटो, एकटा हटो, एकटा, एकटा ओ तऽ उड़ै छै यार। हमर हाथ में कहाँ उड़ै छै? कते नीकसँ बैसल छै। बे यार, तोरा हाथमे केना बैस जाइ छौ नीकसँ? ओ जानै छै ने हम पकड़ा वाला। पकड़ नीकसँ, दही तऽ, रुक तऽ। कनी देर ओ करतौ, फेर आरामसँ बैस जेतौ। यार, ई फड़फड़ाइ छै मैं। रुक ने, अब आरामसँ बैसतौ तऽ। वाओ, नाइस, पकड़ लिया ललबोंगी के बच्चे को। वाओ, ए हे हे, एकर थरथराइ छै। गाइस, रुकू, धूप में देखाबै छी। है पागल। धूप में, धूप में देखाबै छी, धूप में। देखियौ, एगो बच्चा और उठि गेलै। सोचै छी हमर एगो भाय बहिन कहाँ गेल। गिरे तऽ। धूपमे कथी लए लगै छै? धूप नहि लागै। वाओ। बिना धूपे रखलकै ने बच्चाके। वाओ, नाइस। बहिन, सांपो गिरा हेतै हमर। मैं मैं सो हमारा खोज कंप्लीट हो गया है गाइज। हमर बहिन छै, एकरा पता नहि चिड़िया चुनमुन सबसँ बहुत प्रेम होइ छै, दऽ देलकै। बाप रे। लग में जाके बनाही ने तऽ। लऽ जा, लऽ जा। हाथ देखिए, मुँह बेने छै गे। ओकरा होइ छै माया के। हाँ। खुआ दे कीड़ा तीड़ा। छी। सो गाइज, हमारा ये प्लान जो है, 3 गो बच्चा छै एहिमे, ई कंप्लीट हो गया है। और आब जे छै हमसब ओतऽसँ निकलै छी, नहि तऽ मारि खा जायब। ठीक, आब हमसब ओतऽसँ निकलि गेलियै। एकटा दीदी पहिले निकलि गेल छथिन, आब हम निकलि गेलियै। So thank you so much. अहाँ सबसँ बादमे बात करै छी। Bye bye.